ई कहलनि हेँ जे पुनः जे छै से लाठी घुमावन तेल पिलावन वला समय आबि सकै छै। हिनका बातसँ अहीँके बगलमे अहाँके सङ्गे बैसल छथि, हिनकर गपसँ सहमत छी अपने? नहि, सहमत नहि छी। देखियौ, 15 बरसके शासन अगर रहलै लालू जीके, तऽ लालू जी जे छै सबके गरीब गुरबाके मुँहमे बोली देलकै, नहि तऽ ककरो बाजैके अधिकार नहि रहै। बुझलियै? आ जब लालू जी एलखिन तऽ सबके किछु ने किछु बाजैके अधिकार देलकै। ब्लॉकमे कहलकै बी डी ओ के, जो पब्लिक आता है उसको आदर से बैठाओ कुर्सी पर, खड़ा होकर के मत उससे बात करना। थाना प्रभारी के कहलकै कि कोई भी पब्लिक छोटा आता है तो पहले की करे बड़ा बाबू, छोटा आदमी अरे काम तुम्हारा नहीं होगा, हटो यहाँ से। अखन बड़ो बाबू लग जाके बाजैके अधिकार छै हमरा छोटकाके। किछु गोटा आओर छथि। अपने की शुभ नाम भेलै? देखियौ, हमर नाम भेल सुखदेव मुखिया। अहाँ चैनलके बहुत बहुत धन्यवाद जे गाँव गाँवमे घुरिके आओर हर आदमीसँ अपना परिचय पात कए रहल छियै, मानसिकता जानै छियै, एहि दुआरे अहाँ सबसँ बहुत बहुत धन्यवाद यऽ। सत्ता परिवर्तन बिहारमे देखै छियै या फेर पुनः जे छै से अहूँ नीतीशे कुमारके देख रहल छियनि? देखियौ, 20 सालसँ नीतीश कुमारके सरकार रहलै, एहिमे आइ तक नहि नौकरीके नाम लागलै, एकटा विद्यार्थीके नौकरी नहि देलकै आओर गरीबके तऽ आइ तक नहि देखलकै। जहाँ तक बात रहलै विकासके, हल्का फल्का विकास भेलै, जबकि कोइ कहै छै कि बी जे पी के सरकार आना चाही, मगर आइ 10 सालसँ तऽ बी जे पी के शासनमे काम चलि रहल छै, तऽ हमरा सबके की प्रोग्रेस भेलै ओहो तऽ एकटा बता दिअ। ठीक छै, तब तेजस्वीमे भविष्य देखा रहल अइ बिहारके? देखियौ, तेजस्वी एहिबेर जे छै, जेना अपने पुछलियै कि वृद्धा पेंशन 1100 केलकै आ 125 यूनिट बिजली फ्री केलकै, ई तेजस्वीएके आवाज, विपक्षके जे आवाज उठलै कि हम वृद्धा पेंशन, मैया बहिना योजना एवं बिजली 200 यूनिट फ्री करबै, तऽ आइ हमर नीतीश जी बहुत अच्छा काम केलकै, मगर ओ अच्छा काम नहि केलकै। एहि दुआरे अगर विपक्षके बात ओ काटै लए चाहतियै तऽ विपक्ष मांगलकै 1500 टका वृद्धा पेंशन आओर विपक्ष मांगलकै 200 यूनिट बिजली फ्री, ओ तऽ दुनूमे कोनो नहि केलकै। ओ प्रलोभन एगो दए देलकै 1100 आओर 125 यूनिट बिजली फ्री। मैया बहिना योजना तऽ नहि केलकै, जबकि हर राज्यमे बी जे पी के राज्यमे हर जगह जे छै मैया बहिना योजना चलै छै, हमरा बिहारमे तऽ आइ तक नहि चललै। तऽ महाराष्ट्रेमे मैया बहिना योजना दए रहल छै ने, तऽ अहूठाम मैया बहिना योजना देना चाही जे हमरा महिलाके फायदा होना चाही। आओर बात छै जे बी जे पी के शासन एहिठाम 10 साल रहलै तऽ कमसँ कम युवकके नौकरी देना चाही। तेजस्वी 17 महीनाके सरकार रहलै, ओहिमे जे छै से 7 लाख नौकरी देलकै। बहुत सुन्दर बात अहाँ कहलहुँ हेँ। नौकरी उप मुख्यमंत्री दै छै कि मुख्यमंत्री दै छै, से हमरा कनि एक रत्ती तेजस्वी जीके बात पर जे छै मुख्यमंत्री जी नीतीश कुमार जी जे छै दुनू गोटे सहमत बनेलकै आओर 7 लाख नौकरी देलकै। नौकरी नीतीश कुमार देलखिन कि तेजस्वी यादव? दुनू गोटे मिल के देलकै। मतलब अहाँ सब जे हिसाबसँ कहि रहल छियै ताहि हिसाबसँ भेल जे बिजलियो गेलै से तेजस्विएके कारण, जे वृद्धा पेंशन बढ़लै से तेजस्विएके कारण, ई विपक्षमे छलाह हे तैयो उएह जिम्मेदार एहि चीजके लेल, आ सत्ता पक्षमे जे छै जखन ओ छलाह हे तऽ मुख्यमंत्री नहि नौकरी दऽ कऽ उप मुख्यमंत्री दऽ दै छै, तऽ नौकरी पर जे छै से साइन मुख्यमंत्रीके होइ छै कि उप मुख्यमंत्रीके? दुनू गोटे साथे रहै ने यौ। जब हुनकर तेजस्वी जीके साथ जब हमर मुख्यमंत्री जी एलखिन, ई नीतीश कुमार एलखिन, तबे ने नौकरी देलखिन। आइ तऽ बी जे पी मे गेल छै तऽ 7-10 लाखके जे बात रहै तऽ 10 लाख किए नहि देलकै? जब 3 लाख बाँकी रहै तऽ दे देना चाही नीतीश कुमारके, मगर ओहि 7 लाखके बाद जे छै एकोटा नौकरी मिललै? हँ, नौकरी तऽ एखनो भेटिए। आ दोसर जे ई गप, जते गप हम कहलहुँ हेँ अहाँके, ई हमर बात नहि अइ, मंचसँ अहीँके मुख्यमंत्री कहि रहल छथि जे नौकरी हम देलियै आ क्रेडिट ओ सब लऽ रहल अइ। ओ सब लए रहल यऽ। बात तऽ सहिए कहि रहल यऽ, कोनो गलत नहि करै। मानि लिअ वृद्धा पेंशनमे तेजस्वी बात उठेलक 6 महीना पहिले, नीतीश बाबू आबिके दए देलक। बिजलीके बात उठेलक विपक्ष तऽ दए देलक नीतीश कुमार। तऽ ओहिमे कहाँ कतहु किछो बात यऽ। सब चीज जे छै से ओ 18 महीना जखन तेजस्वी यादव छलखिन हँ, तऽ ओहि 18 महीनामे किया नहि कऽ देलखिन? ओहो समयमे हुनका समय भेटल छल। समयमे बात नहि राखलक रहऽ। जब चुनाव एलै तऽ चुनावसँ 6 महीना पहिले बात राखलक। जब बात राखलक तऽ नीतीश कुमार आधे किए देलक? देना चाही तऽ 16 देना चाही, जते हमर विपक्ष बात राखलकै रहऽ ओते देना चाही। नीतीश कुमारके कोन कोन काज नीक लगैए, कोन कोन काज अधलाह लगैए? नीतीश कुमारके सब काम नीके लागैए, एकोटा काम गरीबके हकमे नहि करैए। अच्छा, जेना कोन कोन चीज हेबाक चाही गरीबके हकमे? गरीबके हकमे बा कहलहुँ ने, मानि लिअ वृद्धा पेंशन जे रहै सब गरीबे लै छै, बिजली फ्री अगर होइ छै तऽ गरीबे लै छै, तऽ ओहिमे जब 200 यूनिट बिजलीके रहै तऽ किए 125 केलकै आओर 75 यूनिट कए देतियै तऽ ओ गरीबेके फायदा हेतियै। 1 करोड़ 67 लाख एहिठाम जे छै से उपभोक्ता छै, 1 करोड़ 87 लाख, ताहिमे सँ 1 करोड़ 67 लाख एहन उपभोक्ता छथि जे 125 यूनिटसँ कम जरबै छथिन। अरे जरबे छथिन, 125 कहै छियै अहाँ, मगर अखनके वर्तमान बातमे एहिसँ 6 महीना पहिलेके बात लिअ जे स्मार्ट मीटरके बात आयल रहै। आखिर स्मार्ट मीटर लगतियै तऽ हमरा आरके जा तक मीटरमे पैसा रहतियै ता तक बॉल जरतियै, पैसा सटि जैतियै, घर अन्हार भए जैतियै। ओहो चीज रोकलक हमर विपक्ष। विपक्ष हल्ला उठेलक तऽ स्मार्ट मीटर रुकि गेल। विपक्ष बात उठेलक कि 200 यूनिट बिजलीके तऽ 125 यूनिटके लाबिके राखि देलक, हमर गरीबके तऽ हके मारैए ओ। अच्छा ठीक छै, हक मारे। ई कहलनि हेँ जे पुनः जे छै से लाठी घुमावन तेल पिलावन वला समय आबि सकै छै। हिनका बातसँ अहीँके बगलमे अहाँके सङ्गे बैसल छथि, हिनकर गपसँ सहमत छी अपने? नहि, सहमत नहि छी। देखियौ, 15 बरसके शासन अगर रहलै लालू जीके तऽ लालू जी जे छै सबके गरीब गुरबाके मुँहमे बोली देलकै, नहि तऽ ककरो बाजैके अधिकार नहि रहै। बुझलियै? आ जब लालू जी एलखिन तऽ सबके किछु ने किछु बाजैके अधिकार देलकै। ब्लॉकमे कहलकै बी डी ओ के, जो पब्लिक आता है उसको आदर से बैठाओ कुर्सी पर, खड़ा होकर के मत उससे बात करना। थाना प्रभारी के कहलकै कि कोई भी पब्लिक छोटा आता है तो पहले की करे बड़ा बाबू, छोटा आदमी अगर काम तुम्हारा नहीं होगा हटो यहाँ से। अखन बड़ो बाबू लग जाके बाजैके अधिकार छै हमरा छोटकाके, नहि तऽ बाजैके अधिकार नहि रहै। तऽ केना कहब जे हम बात नहि करै छी, हमर काम केलकैए लालू जी। आब लालू जीके बात छोड़ू, आब तऽ लालू जी रिटायर भए गेल, नया पीढ़ीके बात करू। नया पीढ़ी आबि रहल छै, उनके बारेमे सोचियौ। अहूँ कहै छियै कि नया सरकार देखै लए अहाँ सब चाहै छियै, तऽ बदलावमे पूरे बिहार लागल छै। बदलतै, बदलतै, नहि बदलतै। आशान्वित छी जे बदलतै? एकदम बदलतै। आ जँ नहि बदललै तखन? अब नहि बदलतै तऽ ओ तऽ पब्लिक जाने, पब्लिक अपन भविष्य जाने। लेकिन बदलाव चाहै छी? बदलाव चाहै छै, आम पब्लिक चाहै छै, हम नहि चाहै छी।